अहाँ जे बाजि रहल छी जे गप कि समस्तीपुरमे लोकसभ मैथिली नहि बाजल, तऽ अहाँ नहि कहलियै कि जे नहि बाजी मैथिली कान पकड़िके ऐँठ ली। तऽ जे नहि बाजै छै तऽ हुनका सभके ई सब जे वक्तव्य जे छै, जे लोकोक्ति सब, जे पुरान सब लोकसभ जे कहलखिन, ई सबके सुनेबाक चाही। पहिला 21 दिनपर ओकरा पठबै छी, दोनो पक्षके बजबै छी, पहिले एडजस्टमेन्ट करैके कोशिश करै छी कि अहाँके घर बसि जाय। आर ओकर बाद यानि जेना मानि लियौ कि पहिला बेर ओ वापस कऽ देलकै, जे वापस कऽ देलकै तखने हमसभ पुलिसके फेर फोन करै छी आ ओकरा जे छै बजबै छी। आ मानि लियौ कि 3 बार सामनेवलाके ओना पठबै छी, आर पहिला नोटिस देलियै, नहि एलखिन, दोसर नोटिस, तऽ तेसर बारमे पुलिसके मदतिसँ ओकरा ऑफिस बजबै छी आ फेर ओकर जजमेंट करै छी। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। एखन हमरा संगे बिहार महिला आयोग के अध्यक्ष अप्सरा मिश्रा जी छथि और बहुत नीक लगैत अछि जे कोनो मैथिल ललना जखन कोनो उच्च पद पर जाइ छथि तऽ ई बहुत गर्वक विषय होइत छै। और समस्तीपुरसँ मधुबनी तक परसू हमरा सब समस्तीपुर गेलहुँ, मोन खिन्न भऽ गेल। ओहिठाम लोक मैथिली बजबाक जे हमसब कोशिश करबा रहल छलियनि तऽ बहुत गोटा नहि बाजि रहल छलाह हे। मिथिला मिरर पर आइ भरि दिन ओ ट्रेंड भऽ रहल छै, ट्रोल भऽ रहल छथि ओसब। आओर सराय रंजनसँ जे छै से एखन मधुबनी एलथि हेँ, मधुबनीके दौरा पर छथि अप्सरा जी आओर दिल खोलि कऽ मैथिली बजै छथि। तऽ मिथिलाके बेटीके मिथिलामे बहुत बहुत स्वागत छै। धन्यवाद। अहाँ जे बाजि रहल छी जे गप कि समस्तीपुरमे लोकसभ मैथिली नहि बाजल, तऽ अहाँ नहि कहलियै कि जे नहि बाजी मैथिली कान पकड़िके ऐँठ ली। तऽ जे नहि बाजै छै तऽ हुनका सभके ई सब जे वक्तव्य जे छै, जे लोकोक्ति सब, जे पुरान सब लोकसब जे कहलखिन, ई सबके सुनेबाक चाही। मतलब पहिले गेंद पर जे छै से छक्का मारलनि हेँ। एकटा बड़ पैघ जे छै से दायित्व अहाँके भेटल है, कारण एहि दुआरे जे महिला आयोग अपना आपमे जे छै से एकटा बड़ पैघ संगठन छै, ताहिके अध्यक्ष बनब आओर बिहार सन राज्यके महिला आयोगके अध्यक्ष बनब ई कनेक आओर गुरुत्वपूर्ण जे छै से भार छै। एहि दुआरे जे जाहिठुनका महिलाके एखन सर्वांगीण विकास हैब बाँकी छै, ताहि परिस्थितिमे ई पद अहाँके भेटल है। कोन रूपेँ एहि चीजके देख रहल छियै? कतेक बड़का सफलता अपना लेल मानै छियै या कतेक पैघ एकरा चुनौती सेहो बुझि रहल छियै? एते बड़ा पद हमरा भेटल, एक आम आदमीसँ हम खास बनि गेलियै, एकर ला तऽ हम मुख्यमंत्री जीके बहुत आभार प्रकट करै छी अहाँके माध्यमसँ। ई बहुत बड़ा चुनौती भी छै आओर जिम्मेवारी भी। चुनौती ई दुआरे कि अखनो जे छै मानसिकता लोकके जे छै महिला उत्पीड़नके, ओ खतम नहि भेल छै। ई पग पग पे अहाँ जहाँ देखब, एक चुनौती, लम्बा चौड़ा चुनौती छै। अखन हमसब ई बृहस्पति आ शुक्रवार, पिछला बृहस्पति शुक्रवार हमसब बेगूसरायमे छलियै, 465 केस लऽ के गेल छलियै आओर महिला उत्पीड़नके सारा केस छलै। ई बृहस्पति शुक्रवार अखन मधुबनीमे छी आओर अगला जे रहतै बृहस्पति शुक्र, ओ हमसब सीतामढ़ीमे रहबै। तऽ जे जिलामे जते बेसी केस छै, ओ जिलामे जाके ओ केस समाप्त करनाइ, ओकर जे परिवार बसैके चाहै छै ओ परिवार बसाके ओ केस समाप्त कऽ रहल छी। आ जहाँ जरूरत छै पुलिसके, वहाँ वहाँसँ मदति लऽ रहल छी आ सभ जगह मदति भेट रहल छै। तऽ चुनौती जिम्मेवारी दुनू चीज छै। आधी आबादीके हम प्रतिनिधित्व कऽ रहल छी, आधी आबादीके चेहरापर मुस्कान हम दऽ सकियै महिला आयोगके माध्यमसँ। तऽ महिला आयोगमे भी एक चीज हम व्यवस्था कयने छी, जे दुखियारी आबि रहल छै कमसँ कम ओकरा एक ठण्डा पानि दियौ, कमसँ कम ओ लागत कि हमरा बढ़िआँ ट्रीटमेन्ट भऽ रहल छै, घरमे छी। तऽ एक जे छै एहसास जे होइ छै घरवला एहसास, आ जे हमर दुःख खतम भऽ जेतै, ओ एहसास हम महिला आयोगके कार्यालयमे भी दैके प्रयास कऽ रहल छी। बहुत सुन्दर बात अपने कहलहुँ हेँ। एखन छै कि तऽ पछिला किछु माससँ जे छै से पुरुष वर्ग अपना आपके बहुत प्रताड़ित बुझि रहल छथिन। 2 4 5 7 10टा एहन घटना एलैए, लेकिन हमरा लगैए जे महिला जाहि तरहक परीक्षा दैत आबि रहलैए, चाहे ओ त्रेता होइ, द्वापर होइ, कलयुग होइ, वेद वेदाङ्गसँ लऽ कऽ आओर अहिलौकिक जगहपर जे छै से एखन प्रधान मुख्यमंत्रीके साथ निश्चय योजनामे ई शौचालयके बात होइ छनि, प्रधानमंत्रीके बहुप्रतीक्षित योजना छनि। जँ शारीरिक रूपेँ जे छै से महिला नहि शोषित भऽ रहल छथि तऽ महिला 12-12 घंटा अपन शौचके जे छै से दबा कऽ रखैत छै या रखैत एलैए, आओर रातिमे जे छै से कतहु आओर जाकऽ ओसभ बान्हपर या कोनो खेतमे एहि तरहक जीवन जे छै से महिला जीबैत एलैए, आओर एखन किछु घटनाके बाद पुरुष अपना आपके प्रताड़ित बुझि रहल छथिन। दोसर बात जे छै, दूटा चीज खास कऽ, एकटा दहेज उत्पीड़न कानून बनलै, बहुत मिसयूज भेलै एहिमे, एहि कहबामे जे छै से कोनो अतिशयोक्ति नहि, लेकिन बहुत जगह किछु एहन परिवार छै जकर ई टेंडेंसी मात्र भऽ गेल छै जे बेटाके बियाह सिर्फ एहिटा दुआरे करब जे हमरा ओहिठामसँ दहेज लेबाक अइ, मोटगर पैसा लेनाइ, फेर 2 दिन 4 दिन 10 दिन महीना 2 महीनाके बाद ओहि लड़कीके भगा दियौ, तलाक भेलै नहि भेलै तकरा बाद फेर निकलि गेलहुँ जे दोसर विवाह करैके लेल। एहन बहुत रास मामला हमरा सब देखै छियै, हमरा सभक संज्ञानमे अइ। ओहिपर चाहबै जे महिला आयोग किछु जे छै से स्टैंड लऽ कऽ किछु जिम्मेदारीसँ काज करै। ई अहाँके जे छै से ई बात हम अपना माध्यमसँ अहाँके कहि रहल छी। नहि, अहाँ जे मुद्दा सब कहलियै, अहाँ 3-4 मुद्दा कहलियै, एक मुद्दा नहि कहलियै। एक मुद्दा जे दहेजवला कहलियै, तऽ ओ हम जखन से हम ज्वाइन केलियै 9 जूनके, आओर हमरा लगमे एहन एकटा केस आयल जकरामे कि एकटा महिलाके जमुईके मामला छलै, आओर पटनामे ओ लड़कीके नैहर भेल आ जमुई सासुर भेल। ओ लड़का 8 बियाह कयने छलै, आओर सबसँ जेना पैसा कौड़ी लऽ लेलकै, गहना लऽ लै छलै आ कनिआँके भगा दै छलै, आ ई कनिआँ जे छै 8म कनिआँ छलै। तऽ अहाँ सोचियौ कि पुरुषके जे छै सोच दोसर रङ्गके छै। अहाँ सही कहलियै, ई एक जीता जागता ओकर उदाहरण भेल। ओकर बाद दोसर भेल कि आइ काल्हि जे छै पुरुष जे छै असुरक्षित महसूस कऽ रहल छै, ओ नीक नहि महसूस कऽ रहल छै, किएकि महिला सब दुआरे ओ सब उत्पीड़न महसूस कऽ रहल छै। तऽ देखियौ, कोइ भी उत्पीड़न करै, चाहे ओ पुरुष रहै चाहे महिला, तऽ ओकर लए संविधान जे छै ओकर लए कठोर दण्ड के प्रावधान केने छै। तऽ ओ महिला रहै तऽ हुनको ओ अगर करतै मानि लिअ कोनो गलती तऽ ओकरो दण्ड होबाके चाही, आ पुरुष छै तऽ ओकरो लए दण्ड होबाके चाही। तऽ ई जे कहबै कि महिला छै तऽ नहि, तऽ संविधान आओर कानून सब लए बराबर छै। तऽ जे जेना कार्य करतै ओकर ओ दण्ड भोगबे करथिन। आओर जहाँ तक नीक बात जे छै कि महिला जे छै, महिला आगू महिलाके अगर उत्पीड़न दैवला रसूखदार बहुत भऽ सकै छै। एखनो हमर पासमे पटनामे एक केस आयल छै, बहुत बड़का परिवारके घटना छै, बहुत ओकर पासमे पैसा कौड़ीके कोनो कमी नहि छै, आर ओ ओकरा उत्पीड़न ई दुआरे करै छै कि ओकर बेटा खतम भऽ गेल। हमर पास लगभग अहाँ कहि सकै छी कि 10टा अगर केस छै तऽ 5टा केस ई आबि रहल छै कि बेटा नहि छै, पुतहुके कोनो कारणसँ भगा दियौ, ओकर पोता पोतीसँ कोनो मतलब नहि छै। ई मानसिकता अपन घर परिवारके जे पुरुष छै, महिला छै, ओकरा ओकर पर नियंत्रण करैके पड़तै कि बहू छै तऽ बहूके इज्जत दियौ, आर ओकर जे छै बेटा बेटी जे भी छै ओ अहाँके पोता पोती भेल, आर अहाँके बेटा खतम भऽ गेल तऽ ई कोनो मतलब नहि भेल कि अहाँ पुतहु आर बच्चाके भगा देब। तऽ मैक्सिमम केस इएह केस छै आजकल। बहुत सुन्दर अपने बात कहलहुँ हेँ। समय दर समय जे छै से महिला आयोगके जे कार्यकुशलता रहलैए ओहिसँ बहुत घर बचबो करै छै, आओर कतहु नहि कतहु अहाँ सब पर प्रश्न चिन्ह सेहो लगैए। अहाँ सभक जे क्रियाकलाप अइ जे कतहु नहि चीज जेना कथित रूपसँ जे छै से पुलिसिंग पर सन्देहास्पद जे छै से प्रश्न चिन्ह लगैत रहै छै, तेना अहूँ सभक जे छै से क्रियाकलाप पर कतहु नहि कतहु प्रश्न चिन्ह लगैत रहै छै। तऽ एहि चीजसँ जे छै से अपना आपके निवृत्त राखि ओहिसँ अलग कऽ कऽ जे छै से केना अप्सरा मिश्रा जे छै से एहि चीजके आगाँ लऽ कऽ जेथिन, या फेर अहाँके कार्यकालमे एहिठुनका जे शोषित महिला सब छथि जे इंसाफके लऽ कऽ जे छै या न्यायके लड़ाइ लड़ि रहल छथि तिनका ओ चीज जे छै से केना अलग भेटतनि जे एखन तक जे जे कोनो जिनका जिनका किनको कार्यकाल जे छै जे प्रश्न चिन्हके दायरामे छनि से कमसँ कम अहाँ कार्यकालमे नहि होइ। हम अहाँके निश्चिन्त अहाँके ई ई चैनलके माध्यमसँ अहाँके बतबैके चाहै छी कि हमर जे ई जे कार्यकालमे जे मेम्बर भी छै आओर हम खुद अपने छी तऽ सब पढ़ल लिखल आओर होशियार कहि सकै छी आ सजग छै कि कोनो भी महिलाके ओ तरहके सामना नहि करैके नहि करैके पड़तै, किएकि अहाँके माध्यमसँ एक बात आओर कहैके चाहै छी कि हरेक जिलामे महिला हेल्पलाइन काज करै छै। तऽ जे महिला जे छै सोचै छै कि पटना जाके महिला आयोगके हम कहानी अपन व्यथा अपन व्यथा कहबै, ओकरासँ पहिले एक बार अपन जिलामे जे महिला हेल्पलाइन काज करै छै, जकर आइ काल्हि नाम भऽ गेल छै one stop centre, Sakhi one stop centre नाम छै आओर महिला हेल्पलाइन दुनू एक ही चीज छै। आ ओकरामे बहुत बढ़िआँ व्यवस्था छै। अहाँ एक बार अपन केस लऽ के जे भी दुखियारी रहतै ओ अपन केस लऽ के अपन जिलामे जाउ। ओकर जिलामे ई व्यवस्था छै कि अहाँके एक वहाँ वकील भेटतै, काउंसिलर भेटै छै, अगर बीमार छै तऽ ए एन एम छै, सब चीजके व्यवस्था छै। अगर मानि लियौ कि घरवला भगा देने छै या फिर ओ रातिमे कहाँ जेतै, तऽ 5 दिनके व्यवस्थो रहैके छै से, यानि नहि वन स्टॉप सेंटरमे छै व्यवस्था। फ्रिज छै, टी वी छै, बिछौना छै, जकरामे ओ महिला राति भरि विश्राम कऽ सकै छै 5 दिन तक, आओर ओकर त्वरित कार्रवाइ होइ छै। महिला हेल्पलाइन आओर वन स्टॉप सेंटरमे इएह अन्तर छै। महिला आयोगमे जो कोनो केस हेतै तऽ 21 दिनके सम्मन जारी करै छी आ 21 दिन बाद बजबै छी। आ महिला हेल्पलाइन जे छै, वन स्टॉप सेंटर जे छै, ओ त्वरित कार्रवाइ करै छै। फोनके माध्यमसँ हुनका बजबै छै जे सामनेवला जे छै ओकरा उत्पीड़न दऽ रहल छै। महिला ला ओ 24 घंटा जे छै चलन्त टाइपके संस्थान छै। अहाँ सबके जे काज करबाक तरीका छै ताहिमे अहाँ कहबे केलहुँ हेँ जे 21 दिनके अन्दरमे अहाँ सब चाहै छियै जे केसके निपटारा करियै, तऽ मतलब ओकर की प्रोसीजर की छै ओहि चीजके? अगर प्रोसीजर ओकर देखियै जे अहाँ सब पहिले सम्मन करै छियै या फेर अगर अहाँ सब सम्मन करै छियै तऽ कए बेर सम्मन जे छै से ओ अगिला पार्टी स्किप कऽ सकैए? ताहिके बाद अहाँ अहाँसभ लगसँ की पुलिसके मदद लऽ कऽ वारंट इशू होइ छै, नहि होइ छै की, से कनि एक रत्ती हम जानऽ चाहब। तीन तीन नहि, तीन नोटिस नहि, तीन ओकरासँ एप्लीकेशन लै छी, तीन एप्लीकेशन लै छी, जे आवेदन दै छै ओकरा 3 प्रति। आर ओकरा जे कोनो ओकरासँ पैसा नहि लै छै। हमर यहाँपर जे ओकर जे जजमेन्ट होइ छै ओकर कोनो पाइ नहि लै छै। आर जेना 3 बार नोटिस पठबै छै। पहिला 21 दिनपर ओकरा पठबै छै, दोनो पक्षके बजबै छै, पहिले एडजस्टमेन्ट करैके कोशिश करै छै कि अहाँके घर बसि जाइ। आर ओकर बाद यानि जेना मानि लियौ कि पहिला बेर ओ वापस कऽ देलकै, जे वापस कऽ देलकै तखने हमसभ पुलिसके फेर फोन करै छी आ ओकरा जे छै बजबै छी। आ मानि लियौ कि 3 बार सामनेवलाके ओना पठबै छी। आर पहिला नोटिस देलियै, नहि एलखिन, दोसर नोटिस, तऽ तेसर बारमे पुलिसके मददसँ ओकरा ऑफिस बजबै छी आ फेर ओकर जजमेंट करै छी। एकटा चीज आओर अप्सरा जी अपनेसँ जानऽ चाहब जे फैमिली कोर्ट या फेर कोनो कोर्ट, अपना ओहिठाम तऽ बस तारीखटा भेटै छै, जज साहेब बैसै छथिन, तारीख भेटै छै, लोकसभ महीना 2 महीना इन्तजार कऽ कऽ अदालतमे जाइ छथि आओर माननीय सब जे छै से तारीख दै छथिन। मामला कोर्टमे सबजुडिस छै आओर अगिला व्यक्ति जे छै से लिखित एक आवेदन, 2 आ 1 एफिडेविट, 2 एफिडेविट, 3 4, हरेक एफिडेविटमे जे छै से कोर्टके गुमराह कऽ रहल छै, गलत गलत दलील दऽ रहल छै। कोर्ट अगर ओकरा जे छै इंट्रीम मेंटेनेंस अगर दै छै तकरा ओ पूरा नहि करै छै आओर दोसर कोर्टके कहि रहल छै जे हम इंट्रीम मेंटेनेंस दऽ रहल छी। ताहि परिस्थितिमे अगर एक तरफ जे छै मामला सबजुडिस छै, दोसर तरफ लड़का जे छै या लड़काके परिवार लड़की देख रहल छै, ओहन परिस्थितिमे ओ पीड़िता कतऽ जेतै? अहाँ लग अतै, कोर्टके तारीखके इन्तजार करतै या फेर ओहि लड़काके विवाह करऽ देतै? पहिला तऽ हम कहबै कि अहाँके माध्यमसँ कि ओ महिला हेल्पलाइन जाउ, किएकि लड़कीके सब तरीकेसँ तैयार करै लए महिला हेल्पलाइन छै। मानसिक दुविधामे छै तखनो वहाँपर ए एन एम छै। अगर मानि लियौ हुनका अगर वकीलके सलाह चाही तऽ ओ भी वहाँपर उपलब्ध छै। बहुत जगह जे छै महिला थाना काज नहि करै छै, बहुत जगह महिला हेल्पलाइन नहि काज करै छै, बहुत जगह अहाँ जायब तऽ सिम्पल जे थाना होइ छै ओहो मदति नहि करै छै। तऽ एकरामे बहुत दुविधामे रहै छै। आ बहुत जगह जे ई कहै छै कि मैनेज करैके कोशिश करै छै, ओ सुनै छी। तऽ ओकरामे आयोग बहुत सख्त भेल छै कि ओकरामे फोन करै छी, एस पी लगमे भी फोन कयने छी। एखन तऽ हमर एतऽ शुरू भेल छै एखन कार्यकाल, लेकिन जे हमर सबके जे जरूरत छै तऽ ओहि हिसाबसँ जे छै हमसब फोन कऽ रहल छी। आ दोसर बात, हम जे महिला सब नहि पढ़ल लिखल छै ओकरोमे ओकरा साथे हमसब संवाद स्थापित कऽ के काउंसिलिंग करै छी। आ फेर एक जागरूकता भी कार्यक्रम कऽ रहल छी, सेमिनार वर्कशॉप कऽ के ओ सबके महिला अपने अधिकारों को जाने, महिला आयोग दुआरे एक कार्यक्रम हमसब हरेक जिलामे जे बेसीसँ बेसी जे छै लाभान्वित होइ, कि ओसब अपन अधिकार नहि जानि रहल छै, महिला हेल्पलाइन नहि जानि रहल छै, महिला हेल्पलाइन किछु जानि रहल छै तऽ वन स्टॉप सेन्टर नहि जानि रहल छै। तऽ ई सब दुविधामे महिला सब जे पढ़ल लिखल छै ओहो गुमराह भऽ रहल छै आ जे पढ़ल लिखल नहि छै तऽ ओहो गुमराह भऽ रहल छै। तऽ ई एकटा माध्यम जे छै महिला आयोग, ओकरा अहाँ देखब साम आबैवला दिनमे ई सब काज होतै। एखन तऽ अहाँके कार्यकालके शुरुआत एको महीना पदभार ग्रहण केना नहि भेलै आओर एखन बहुत रास हमरा लगैए जटिल बात, चूँकि अहाँके तऽ एखन एक एकाध मास फाइले जे छै से पढ़ैमे, कारण एक जगहसँ दोसर जगह जहन चीज स्थानान्तरित होइ छै तऽ कनेक समय तऽ जरूर लगै छै आओर ओतेक समय अहाँके भेटबाक चाही ईमानदारीसँ। लेकिन हमरा सब बैसैत रहब आओर जे हमरो सभक माध्यमसँ जे कोनो विषय वस्तु अतै तकरा हम चाहब जे कनि प्रायोरिटीपर ओहि चीजके लऽ कऽ अपने निष्पादित करियै। बिल्कुल, हमर लगमे बहुत एहन केस भेल जे पत्रकार बन्धुके घरके भी बात छलै, तऽ हम देखलियै कि तऽ ओकर कनिआँ साथमे प्रॉब्लम छलै। तऽ परसूके घटना छै, हमसब हमसब जे छै गाँधी मैदान थाना फोन केलिए आओर ओकर केसके जे छै खतम करैके प्रयास केलिए कि ओकर यानि अहूँ सबके माध्यमसँ जे हम हमरा लगमे जे भी एतै हम तुरन्त संज्ञान लेब। ओहन अहाँके विश्वास दिला रहल छी कि आबैवला समयमे महिला आयोग जे होबाके चाही, महिलाके दुःख दर्द दूर करैवला जे माध्यम छै ओ अहाँके दिखाई देतै। मतलब एहि दुआरे हँसी एहि दुआरे आबि रहल अछि चूँकि अहाँ अपनो पत्रकारितासँ जुड़ल छी तऽ पत्रकारके की दर्द होइ छै से अहाँके बुझल हैत, तऽ तेँ हमरा बीचमे हँसी लागि रहल छलए। खैर ई तऽ जोक सपाट छै, लेकिन जे केओ गोटा जे छै से अबैत तऽ अहाँमे दुनू चीज अछि, चूँकि अहाँ पत्रकारिताके सेहो देखलियै, अहाँ कम्युनिकेशनपर सेहो काज केलहुँ हेँ आओर फेर इहो तऽ जे छै से कम्युनिकेशने छै। कम्युनिकेशन जतऽ रुकावट होइ छै ततहिए सम्बन्धमे दरार अबै छै। तऽ उम्मीद करै छी जे अहाँके कार्यकाल बहुत कुशल मङ्गलपूर्वक जे छै से एकटा इतिहास रचय आओर पुनः एक बेर जे छै से मैथिलानी होयबाक नाते मिथिलाके तरफसँ, सम्पूर्ण मिथिलाके तरफसँ अहाँके बहुत बहुत आभार, अभिनन्दन। धन्यवाद। आओर हम सब मीडियावला जे भी मिथिला, मिथिला नहि, जे भी मीडियावला जे आबि रहल छै तऽ हम कहलियै कि अहाँ सबसँ संवाद स्थापित कऽ के रखबै, किएकि मीडियाके साथ फ्रेंडली व्यवहार रहैके चाही, किएकि जे भी हम कोनो कार्यक्रम कऽ रहल छी अहाँ सब एकदम बहुत बढ़िआँ माध्यम छी जे जन जन तक जे छै, जेना हमरा बहुत बढ़िआँ लागल कि अहाँके माध्यमसँ हम वन स्टॉप सेन्टरके बारेमे जते दूर तक अहाँके मीडिया ई कवरेज करतै ओ जानतै कि पहिला हमरा हरेक हालतमे जे भी दुखियारी छै वन स्टॉप सेन्टरमे जाइके चाही आओर वहाँ कोनो प्रॉब्लम रहतै तऽ हमर नम्बर अहाँ चला देब, हम नम्बर अहाँके दऽ देब जकर माध्यमसँ ओ महिला आयोगके अहाँ ई अपन प्रॉब्लम बता सकै छै। तऽ बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि हेँ अप्सरा मिश्रा आओर बहुत सुन्दरसँ जे छै से अपन बात रखलनि हेँ। हालाँकि एको मास जे छै से एखन हिनकर पदभार ग्रहण केना नहि भेलनि हेँ, लेकिन अहाँ सबसँ पूर्ण विश्वासके सङ्ग जे छै से ई बात कहै छी जे हमरा तक जे कोनो मामला आयत से जरूर हिनका तक पहुँचेबनि आओर समय दर समय हमरा सब बैसैत रहब आओर अहाँ सभक जे सुझाव सलाह छै से हिनका तक अवश्य पहुँचाबैत रहबनि। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।